तक नहि कोइ अलैए। अभी तक ई बहरिया कनिया है कि कहाँ के है की जाने गेलियै, अभी तक एक घोट चाहो पानि नहि लऽ के अलैए। पता नहि है छाड़ा के कथी भन भनाइ छै। अरे पूरा धान जे हम काटि के गिरा देलियै, हमरा देता हाथ बाँहि दुखाइ है, हमही सब करियौ। तऽ जते काटे के हो तोरा काट न, हम तऽ काटबे करै छियौ, आब ओकरा किए परेशान कर तो कते काटि लेले हँ? तो तऽ अपने हीरो बनल छै, एना में कहूँ धान कटल है? गोर में जूता या शर्ट बूट पेर के आ तहूँ काट की एगो करियै? हीरो नहीं बना। बाहर में रहै छियै हम हुआँ परी, तऽ हुआँ एहन काम नहीं करे पड़े है हमरा। आ तू हियाँ बोलेले कहीं मूसा उसा काटि ले, सांप कीड़ा, तही ला जूता मोजा लगा के एलियै धान काटे। तऽ बुढ़िया तू जानबे नहीं कर छी। ओहो हो, आ हम मरि जेबो तऽ बड़ चिकन लगतौ, बोल भने माय मरि गेल नहीं मने मौग ओ बुढ़िया बोल भगवान। कटते कटते मरि तू जाओ। किए मरबे? तू मरि जेबे तऽ फिर हमरा जे ई धान काटि के दै छै तऽ फिर के देत धान काटि के हमरा? घरवाली देतौ, के देतौ? घर में रखने छै कनिया के, बनातौ खाइए रहिए। अब तू तो की माय, तू आब- करबिही? तऽ सुन तू ना। बता हमरा करे के की हो? एकरा बोला के ले होगा। एक तऽ हम प्यासल छी, जभी से हमरा पानी लावे ला कहली चल, पानी नहीं लेके अयलक उ। ई करेला रहे पर अथी वाली कनिया, दिल्ली वाली कनिया, बोल दिल्ली के कनिया लाब। आब की होई हो? अब की करियो, हम पछताई छी बियाह करके। पछताई छै? आब एनाहिते होतो जिंदगी साला, भर एनाहिते खकोरि के अतरी खैतौ। सूख गेल हमर पानी से। तोरा नहीं प्यास लागल हो की? हमरा के देत पानी से हम पानि पियब? हमरा के है? ठीक। पुतहुआ कैलिए बा घरे में। हम ओकरा है। जाइ छौ मौगिया के बोला के लाबे। हमरा हम परेशान करके रख देलक आ हमरा। सुन, ई सूट उट तो उतार ले आ कटनी कर। तो मौगी के चक्कर में तो कैला जाइ छै? उ नहीं एतो काटे त नहीं एतो काटे, काट दुनू नहीं भाई एते बेटा। ना तो ओकरा बतबै छी। ले तू हंसुआ आ ई पकड़ आ जते काटे हो कट, आ नहीं तो हियां पे सुत आराम से बोरा बिछा के। हाँ, हम एजन तो सुतले रहबै आ तोही देबे खेती काट के, हमही सब कटबै खेती, हमरे लगायल है सभे। हमरा बस के बात नहीं होतो। घरवाली के लेबे कटबेबे तऽ कटो, आ नहीं तऽ हम नहीं कटबो उठबो, हमरा बस के बात न हो। परेशान भऽ गेलियै घरके काम काज करैत करैत। देखी तऽ कते घिनेले, एते काम हम कहियो आइ तक नहि केने छलियै जते हमरा आइ आइये। काम करे पड़ैया। अहाँ जब भी से की कर रहल छी? खाली देखै अगने छियै घर में कथी लागल करै रहबै। छियै। घरके काम काज पड़ल या कहै छै अगने घर में लागल रहतै। एक तऽ हमर माय बुढ़िया हुआ धान काटि रहल है 5 बजे भोर से। तऽ हम कथी और अहाँ धान अहाँ काटे से तऽ तऽ हमर हमरा करम कोनो फूटि आबै गेल पूरा शादी करके। हँ, अहाँ साला के के- करम फूटि जाइए फैशन में। हमरो धान काटे पड़े है जे अहाँ के लैली हम शादी करके, सोचली कनी सुख मिलत हमरा, आ बुढ़वाल के पूरा जिंदगी खराब हो गेल। तऽ बड़ सुख मिलत तऽ कैला ने कऽ लेली धाने काटे वाली से बियाह? तऽ हमरा से कैला केली जब पता है कि हमरा नहीं कुछो करे आवे? तऽ कैला हमरा लऽ के एली? तऽ अहाँ के तऽ बाप माय कहैत रह कि सब काम करे है घर दुआर के। बाप माय जे कहलकै तऽ तेहन तऽ हमहूँ भैया देख रहल छी ने, कऽ रहल छी ने काम काज। उ सब बात छोड़ू, हमरा नहीं कुछ पता, अहाँ जल्दी चलियो, माय प्यासे है, कहीं बुढ़िया छटपटा के खेतिए में नहीं सुति जाए कहीं। हे भगवान, प्यासल छै तऽ घर नहि भेलै? चलू अहाँ जल्दी चलू, हंसुआ लू आ कनी हेल्प करबै जाके। हमहूँ सार के काटे छी, कनी उधरे बीड़ी उड़ी धुक लेब एगो। हँ, बस अहाँके एतबे काज तऽ रहि गेल, बीड़ी धुकू, हमरा पेड़ पर खा जाउ। हे भगवान, चार जूता तू इधर जल्दी पानी ला, हमर करेजा सूखल जा, पहले पानी पिला हमरा जल्दी। सबके करेजा सूखल छलै तऽ कल पर आबि कऽ पीने भेल। लिअ पकड़ू, जो ठीक से पीऊ ने, लोटा में मुंह लगा कऽ। एना कहीं लोग पानी पीलक हन? अपने बर्तन में अपने उठा कऽ मुँह पिए। कोई बात नहीं, चले है। हाँ चले तऽ लिअ, माय के दइयो पानि, हम नहि जायब। की हम माय के नहि दे? जायब। हाँ। पूरा 10 कट्ठा माय कटलकै आ 5 कट्ठा हम कटलियै भोरे से। अहाँ पलंगड़ी पर सुति के पूरा मलफराई जे उड़ैने छी। यौ, जल्दी एते चलू। हमरा नहि सुनै के, अहाँ लऽ कऽ अपने चलि जाउ, बुझलियै? हमरा घर में काम आरो पड़ल छै। जल्दी चलू जल्दी, ओते नहि खिसियाउ कनी, चलू घर लेकिन जल्दी। अहाँ दुनू परेशान आदमी करै काटि छी। लेब, चलू चलू। हमरा बुते होत नहि, हम चलै हंसुआ छी। लेके आओ पहिले, हम लेके आबै छी। हाँ चलू ठीक अहाँ है, जल्दी। लेने हंसुआ। अभी तक ओ छड़बो जे गेलै से ओकरा अभी तक ओकरो नहि पता है। ओ छड़े घरेमे सटि गेलै आ जेहन घरवाली नहि कयलक, कहिए रे जे तो बाहरमे नहि कर बियाह आ हम तोरा गाँव घरमे कऽ देबौ शादी, गाँव घरके लड़की बढ़िआँ रहै, घर बन सब कटनी खोटनी सब करैए, तऽ जिद कयलक, नहि हम बाहरेमे। बाहरसँ लऽ आयल उठाके लड़कीके, बा घरमे ने एगो काम करै ने एगो धन्धा करैए। आब हम सब काम भिनसरमे कऽ धऽ के एलियै, बा धान आब कटै छियै आ ओ दुनू आब घरमे छड़बो जे कटै छलै ओहो जाके कानून रहि गेलै। आ ओ मौगीके ओकरा तऽ अभी तक एक घोट पानी नहि निकललै यऽ ओकरा तऽ आइ देखी ने। कथी भनभनाइ छथिन बैस कऽ खेतमे? पानी पकड़त। लथ न पानी माय, अपने पानी कान पी पहिले सूखे तू। मने दुनू एले एगो हमरा सिखा तू बैठ देला। पहिले, बैठ। रे सुन आराम तो से बैठ। हसुआ धर नीचा माय के पानी पी ले ना अहाँ हम की हम करै कथी छी पिलैया हम तऽ सुन। देबे न करै छी माय के पानी तऽ पियत कनी माय प्यार न। से कहियो सुबेरे से मेहनत कर रहले है खिसियौ नहीं एक हाँ, तऽ लिअ। खाना नहीं खैले हम छै कुछो नहीं मेहनत कलियौ आ हम कथी करै छियौ की हम भेलौ? कुछो नहीं हम करै छियै नहीं हम धान कटबाउ तो दुनू प्राणी अपन कटबे तऽ कट हम कहलियै एगो बेटा हमरा सुख होत तऽ ओहो बेटा पुतहु तेहने भऽ गेलै उ ना सब टेंशन छोड़ माय उ सब हमरा छोड़। पानी पिए के नहीं हो हम पानि तानि नहीं हम पीबो जो देखलियै मम्मी के ना। कही जेतो जा प्यास मन लागल होता छलै, हैया ने माय नाचै छलै जे हमरा प्यास लागल है। जे प्यास लागल है ओकरा उ गुस्सा में बोल रहले है ओना आ फेंक देलक पानी अब हम लाबे ला नहीं जायब मने हिरोइन बनल छै आ घोघटान के घर में रहबे तो कथी करू मने पहले तोरा एगो कोइ काम टेंशन करू न, हाँ। एते झगड़ा नहीं कर मारू कि नहीं लू कनी माय के धान काट के देखियो गुस्सा शांत हो जेतै सब लू, हमरा काटू। नहि हम धान नहीं हम कटबाबै छी धान कटतौ ओ और आ कहीं घर में जाके खाली हम कह के देबौ खेतौ आ हिरोना हिरोनी दुनू बनल रहिए रे तहूँ तऽ कुपतरे छै आ इहो तेहने है तऽ देखो हमरा नहि किछो कहू जे कहै के बेटा के कहू ठीक जे ना हम तऽ केहन चिकन छी अभी ऐसन से शादी हो गेलै तऽ आब हमर दोस्त कैसन है आबे ओ तोरा हम शादी हो गेलै मतलब दुनू मिलके हमरा खाली सुना रहल छियै नहि किछु कहै छी तऽ गलती पहिले से बोला दुनू गेलै हमरा फरिया से, ले सुन ना। ए, एतिये कनी में सुन, दुनू सुन, पहिले धान फरिया काटू ले अहाँ पहिले तो ना ई नहीं करतै जो घर जो है जो घर जो ना बुढ़िया बुझाय हम हम तू ठीके चल जायब घर तऽ तूहे बुझाय एना कर रहल छी तभिए तऽ उ नहि काटि रहलै है कनी तू प्यार से कहि देबही तऽ की हो जेतै ओ तऽ भेलो ना बा ले ले ना ओकरे पार्टी घरे वाली के पार्टी ले हम जते धान कटलियै या तऽ हम कोई नहीं कनी की भेलियै भे गेलै कनी प्यार से कहि दही काटि देतो के पूरा काटि देतो अभिये काटि देतो लू काटू जल्दी ठीक है, जल्दी हमरा काटू आबै तऽ अहाँ नहि काटि कऽ देखै छी हमरा बुते होइया हाँ, काटू अहाँ जल्दी जल्दी हमरा तऽ बाप रे, नसीब दुश्मनी जरल आइ रहे ना तऽ एहन गे तो धान उन नहीं काट तो घर जा चुपचाप काटे दही ना माय कनी हमरा नहि कहब बाद में नहि तू काटि नहीं आ। धान तो नहिरा में देख ले ई देखने छी कैला हम नहिरा में देखब अहाँ सब देखू ना हम बाप भाई देखल ई से हमरा हिया करे के करेला नहीं है बोलत बड बोलत बोझ हमर हमरा करेजा हिया सूखि पकड़ू गेल। काटू है। पानी के हमरा का तोरा कहै छौ पिए ला तऽ पिए नहीं छै रे छेड़ा, फेकली तो आज अभी हम पानी पिए ये गंदा वाला तो पानी हमरा पानी पानी तो हमरा देखेबे रे पानि हम नहीं पीबौ तऽ नहीं पीबौ कहि नहि देलियौ हम नहीं पीबौ भूत सवार भऽ गेल है लिया पकड़ू तोरा तोरा भूत असवार भऽ गेल हौ देखै छियै ना हमरा से लड़ैया लोग सब देखै तऽ नीक लगै है ना हमरा लोग कथी कह सब तऽ थूके दै हो कोई नीक कहो सब देख रहल है, चुप ना। चुप तो चुप लोग की सब देखे है का आदमी सब लोग की कहै लड़कू बनल या लिया एगो बेटा रहे देखुन देखबै हन वाला कथी करै हो एगो अइले घर में पुतहु बुढ़िया तू बुझाए तू हो तोरो दिमाग घर के सठिया सब गेलो काज आब करै छी ठीक तैयो हो ने संतुष्टि होइया अहाँके अब हमरा मायके। बुझाए तू सब जिए नहीं देवे हमरा बुझाए हटबे दुनू की नहीं पकड़ा हटबे की देबे। देखबे हंसुआ से दुनू के ठेठा देबो नहीं देखै तऽ छियै ना की कहै हसुआ से मारि देत हमरा हट एहिठाम से पार बुढ़िया करते कहीं के सब ना पगला के छोड़ देवे हमरा साला के हे हम जाइ छी बुझलियै तऽ हम झगड़ा करै ला नहि एलियै जाय अहाँ जुई के सबके। कहीं नहीं है चुपचाप धान काटे के हिया काटे आवो के चाहे नहीं आवो काटू चुपचाप हिया देखिए ना हमरा खाली बार बार चाहे हाथ काटे ला कटक चाहे कहै पैर हमरा वैसे मतलब नहीं है ठीक अहाँके माय जे लड़ैया हाथ हमरा कटि सबके बारे में। जेतौ तऽ कते चिचियेबे बहुला आ कुछो माय नहि के कटि चिचियेबै। जेतै तऽ कुछो नहि होतौ तोरा या केकरो ला देख नहि लियौ, चिचियेबो हम, नहि हमरो तोरा ला, नहि काटे ओकरा आबे, ला। नीके नहि काटे आबन बुझलखिन हट कि नहि हमर गोर कटि जेतौ भाग भाग करे रे बा तोहूँ तऽ तेहने छै अबारा ए देखै छियै माय के कैसनो छियो तो बेटा छियो ना छोड़ ना बाप रे काट के तऽ एकदम नेहाल कऽ देले तऽ हमरा जेनाहिते आते तेनाहिते ने काटब हम कहीं बाप देने में काटने छली बहुते काट ओते लेले नहीं घुस देखी बा ओते नहीं खिसियाओ कनी काटू लू हंसुआ नहीं फेंकू आराम से हंसुआ कनी नहीं फेंकू। बचा के कनी माई के उनके सामने मोन तो नहा यहाँ के के माइये कैसे गर्दन उड़ा दी माई के सामने में बुराई कर सुनै छी सुन लही बोली पहिले रे सुनै छी बोली बोल ना। केवल घेंट उड़ा देबै ओकरा हम छोड़ि देबै एकरा नहि उड़ा देबै देखै छियै ने हम छोड़ के चलि आँय? जायब से कहि दै छी आ ये तो बुढ़िया, यार बात कनी तो कनी गला बात बजले ला तू उनते बोल दे तू कथी ला नहीं, लड़ाई कते करने बार छे के बात बजले हमरा केवल बुझाया घेंट कि उड़ा देबै अही में ना तू सब पूरा दिन बिता देबे देखबी देखिए। तो ओकरा घेंट उड़ा के केहन देखै उड़ै छियै है ने बहुते हंसुआ लऽ लऽ के आगे आगे बढ़ै है बुढ़िया एने आ ना गाड़ी किया या। की निकाले हो रे कहाँ गाड़ी गाड़ी निकाल देबो के, हम तऽ गाड़ी हमरा निकाल एकोटा के। गाड़िए नहीं सुनाई दे है तोरा केना सुनाई दे देबे बाऊ के गाड़ी केना सुनबे माय के खाली गाड़ी सुनी है ये देखी है उठ के देखी ना देखी दुनिया लोग के ते कह कह लोग के बेटी पुतोह करे है बड़ देखै बोलै छी छै तऽ जानो लोग के बेटिया पुता के बजा के करवा लू ना हमरा से केला कराबै आ तो कथी कर ला आयल छै घर में हम हम कथी सुबह भोंक दो तऽ चुपचाप काट बैठ के जाले तक हम कटबो तू बुढ़िया आ तूहो काट कनी तू सब हमर दिमाग नहीं पगलो हां अहाँ आ खाली ना तऽ हम देख ले 10 गो जौन रख लेबो तऽ आधा बांट के दिए पर तो ओहिमे से तऽ फ्री नहीं कहिए कि आधा धान ले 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 लेलक हमर बाप के हो लगाल से जन लगवा लेबे हम कहाँ जेबै या ई कहाँ जेतो ई घोघ वाली हम जो कतऽ जेबै जतऽ आयल छै ततऽ रहबै उहे तऽ जेबै के ओकरो खाय ला ई जे हो दिल्ली वाली कनिया से दिल्ली वाली के की करबे की एकरा करबै कथी करबी जे करे तू के अब होतै उ तऽ होबे एनाहिते करतै पहिले कटाइ है नुहुर नुहुर के धान हमरा कटाइ है एनाहिते तो नहीं हम काटब तोरा तोरा चले हो से हाँ चलते तनी हसुआ हटा के माय न तऽ आँखि में घोपा जेतै तू बुढ़िया दिमाग से काम ले स्थिर से अभी काटतो तऽ ठीक हो ना तऽ एकरा हम मार मुंगरी से हिये पे चौड़ा कर दै छौ बस बात खत्म अरे मिलकर सएह करू ना हमरा मार दिया इहे ठमा मारे ला तब बजेने छली तऽ काटबै नहि तऽ की करबै मारबै नहि तऽ की तऽ अहाँ सब अपने काटू हमरा बुते नहि होय वाला नहिरा में तऽ देखले नहीं तऽ हियां पर तो कथी क के हाँ खैबे ठीक है नैहरा में हम दिल्ली में रहै छियै दिल्ली में धान नहीं जाइ छलै काटै ले बुझलियै कि नहि तऽ ओही दिन में नहीं सोच के अइते करते बहिन बिहार वाला छड़ा से जबल तऽ हम नहीं बेटा करबे कहत हियां। रहे ना जे हमरा घर गाँव में जाके तोरा धान काटे के हो काम करे के होते तऽ हम एबो नहीं करती रहे अहाँके माय बाप कहल छल कि घर के काम करे है तऽ इहो काम घरे में से आवे है वन में से नहीं आवे है बने में आवे हमरा नहीं करे के है बुझलियै कि नहीं अहाँ सब सुन लै लड़ैत के रहू। गाल बजबै है तो एना कैला तो गाल बजै नहि छै काट माय लड़ाई नहीं काट करना जमन छियै ना, हम- काट जमन धान काट हम पहिले नहि काटबै तऽ नहि तू गाल काटबै। नहि बजाबे देबो काट हम धान कहि काट देबै चुपचाप तऽ धान काट देखै छियै ना हम धान काट जेना हम काटबो तेना काटे पड़तौ तोरा बुझा पगला तोरे दे हमरा, छौ। ओ भगवान तोरा कहीं की के मन में तो निकल एठन से तो तो निकल मार दे हमरा तू सब लड़ू अहाँ सब दुनू माय बेटा हम नहि रहै छी बभेलाओ की भेलौ रे? रखले ना दुलार पगला बना के। देले तू हमरा बुझा बुढ़िया कहीं अभी के सब हम कटियौ हमरे राज हो जेतै सभे तोरे राज नहीं हो तो चाहे तेहने छै ताहू निकल खेती में से ताहू जो दूर बुढ़िया कहीं जो। के पगड़ियो खोल देले दुनू हमरा निकल दुनू निकल हम बुझा अकेले तू हम पगला काटबै। गेले है एना धक्का दै छै एक तऽ सुबेरे से खाना नहीं खैने छी हम तऽ कैला नहि कऽ के देलको दादी खाय ला कैला ना हो कैला लायल छै बहुत तऽ कहि नहि देलको कऽ के खाय ला भागतौ ओहि खेती में तूहो से। छोड़ दे माय तूहो चल नहि हम नहि जायब रे हमर राज बिलटि जायत जो हम जौन रख लेबे ना चल ना तू गई नहि हम खाना अपने खा के काटब। आवे छी पहले अरे जो ना गेल तहूँ जो ना भाग ना भाग ना एहिठाम से भाग ना भाग ना हम अकेले काटब हम जो सब एनाहिते सब दुनू तेहने है पानी देखबे अबे है एगो घोट खाय ला नहि एगो ई नहि से रोटी एगो धऽ लै छी हाथ पर आ पानी लऽ के एलन देखाबे ला पानी पानी हम नहि पियै छी कल दै छी मारैके बादमे है तऽ नहि हम पानि पियै छी ई हिम्मत नहि भेलैया कि एगो रोटी लेने जाइ छियै ई सब हमरे राजपाट सब भऽ जेतै सिखबै अहाँ हमरा ई छोड़बो तेहने लऽ आयल कऽ के घरमे आ हमरा ताल माल देखबै है।